बाज, कथी लए बजल है हमरा? आइ अहीं फरिया दियौ काका। की भेलो? ई बंटवारा में झगड़ा करिए, मारि करिए। के? घर में पूरा अशांति फैला देने ये। के तोर भैयारी? हाँ। ई कतऽ छौ? ई घर में ये। कथी कर छौ घर में? बैसल ये। घर में कोदारि छौ? कोदारि तऽ नहि ये काका। टेंगारी? टेंगारी ये काका। टेंगारी के बेच छोड़ा मार करदानी पर एकरा। केहन केहन नागट सामान के तऽ हमसब सुधारि देलहुँ, ई बड़का काबिल बनैये आ पाटक सामान एकरा बजा बाहर निकाल दे, एकरा मारै छी गर्दानी तोड़ि देबै एकरा हम। छोट छोट रोरी गरैया यो बाबा हमरा चललो न जाइया। काका। की भेलो? हैया देखियौ, हमर भैयारी झगड़ा करिए फेर। अरे, अपना में फरियो मारि देबो, धक समझाइन के मारि देबो, पूजा पाठ नहि कर दैये पागला सब कहीं के। गोर लगै छी खुनिया काका। आनंद रहो। अरो ई बिंदे हमर जमीन पर के लए कब्जा कऽ लेलक, हमर इतिहास नहि बुझल छै कि एकरा? कहने छियै हमर काका खुनिया छै। है तऽ ई तैयो जे बलजोरी कऽ रहल ये, एकरा नहि कहली जे हमर काका ठाढ़े ठाढ़े इंसान के भंगि दै छलै दू फाँक कऽ कऽ सराता मे धऽ कऽ सुपारी जकाँ। कहने तऽ छियै। तऽ सुनबा आने लऽ रहलियै, जमीन पर कब्जा कऽ लेने, की उठबऽ पड़तै हमरा अस्त्र? उठबऽ पड़तै एहिबेर। तऽ एहिबेर कुल्हाड़ी निकाल। एरो ई फलाना के बेटा बड़का गुंडा छै रौ। की भेलै काका? ई हमरा फेसबुक पर स्टेटस सब लगबैत रहैया, इंस्टा पर स्टोरी सब लगबैत रहैया जे मार देंगे कि 47 से कपार में, हमरे कहैत रहै छै। एकर बाप के साथ हमरा विवाद चलि रहल ये ने। हम नहि छी ओकरा से, तू दूर एकरे छी। ग्रुप में छै? दूर छी काका स्टोरी ओकरा वाला से। गुंडा सब, स्टेटस वाला गुंडा सब पिछुलका जमाना के खुनिया छी रौ। एकरा समझा दहिन, एके चक्कू के यार छै, एना के चक्कू मिला के एना कऽ देबै।